सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सब खइयौ। नमस्कार, हम हीरा झा अपन चैनलमे आइ अहाँ सबके आलूके सब्जी बनेनाइ सिखबै छी। कच्चा आलू आओर सौंस आलूके सब्जी बनेनाइ देखा रहल छी। आलूके सब्जी तऽ बहुत ढङ्गसँ बनै छै, लेकिन ई एकटा नया ढङ्गसँ हम अहाँके आलूके सब्जी बनेनाइ देखा रहल छी। तऽ अहाँ सब देखू, कच्चा आलू लऽ लेबै, थोड़े साइज ओकर छोट रहक चाही, बड़का बड़का वाला आलू नहि लेबै, छोट छोट आलू लेबै। ओकरा अहाँ धो देबै, धो कऽ छील देबै, छिलका हटा देबै। छिलका हटेलाके बाद जे आलू अछि सबमे अहाँ से छेदा कऽ कऽ देबै। तब देखियौ, ई आलू अहाँके अछि, आलूमे छेद कऽ लेलियै, बहुत बढ़िआँ बनत। आब देखियौ, हम अहाँके बना कऽ देखा रहल छी। तऽ एहिमे अहाँ नमक दऽ देलियै, जे अहाँके आलू अछि छीलल काटल अथी छेदा कयल से, ताहिमे अहाँ हल्दी दऽ देलियै, हल्दी दऽ देलियै। ओकरा अहाँ बढ़िआँसँ मिला देबै, मिला देबै जे अहाँके बढ़िआँसँ हल्दी नमक ओहिमे लागि जायत। हमर अछि मिथिलाक खान पान। सब खइयौ बनबियौ। देखियौ, अहाँके नमक हल्दी एहिमे सब खइयौ लागि गेल। मिथिलाक पकवान। आब अहाँ कड़ाही लेबै, सरिसो तेल देबै एहिमे। पकवान सब खइयौ बनबियौ मिथिला। तेल अहाँ बढ़िआँसँ गरम हुअ देबै। सबसँ आ ओ आलू जे अहाँके जेना अंडाके बॉयल करै छी, अंडा जकाँ अहाँ ओहि आलूके सबके छानि लेबै। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब ई अहाँके आलू आब फ्राइ भऽ रहल अछि। मिथिलाक पकवान। ई अहाँके बहुत सुन्दर सब्जी बनत, किया तऽ कोनो एहन टाइम रहै छै जाहिमे लोकके घरमे सब्जी नहि रहल, आलू तऽ रहबे करै छै। आलूके तऽ बहुत ढङ्गसँ सब्जी बनै छै, लोक बनबैए, लेकिन ई बहुत बढ़िआँ लागत अहाँके, एकटा नया अथी हैत, बढ़िआँ लागत खाइमे। ई अहाँके आलू फ्राइ भऽ गेल, एकदम फ्राइ भऽ गेल। जेना अहाँ अंडाके कढ़ी बनबैत हैब तऽ अंडाके फ्राइ करैत हैब, तहिना ई अहाँके फ्राइ भऽ गेल। तऽ आब हम आलूके निकालि लेब। मिथिलाक पकवान सब खइयौ। सब आलू निकालि लेलहुँ। मिथिलाक पकवान। आब ई आलू अहाँके फ्राइ भऽ गेल अछि। खइयौ बनबियौ मिथिला तकर बाद अहाँ आब ओहिमे सब खइयौ फोरन देबै। अहाँके ई लहसुन अछि, मिथिलाक पकवान सबसँ सुन्दर ई लहसुन हमर अछि, अछि मिथिलाक ई लहसुन अहाँ दऽ देलियै। सबसँ लहसुन अहाँके लाल भऽ गेल हमर भऽ जायत, अछि एकरा बढ़िआँसँ लाल भऽ दियौ। पान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ। ई अहाँके लहसुन लाल भऽ गेल। आब अहाँके ई प्याज अछि से दऽ दियौ। सब खइयौ बनबियौ। आब एकरा दुनूके बढ़िआँसँ अहाँ फ्राइ कऽ दियौ। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सबसँ प्याज सुन्दर फ्राइ हमर भऽ गेल, अछि ओ अहाँ निकालि लेबै। मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि लहसुन प्याज निकालि मिथिलाक लेलियै। खान पान। निकाललाके सब बाद अहाँके ई खइयौ फोरन जे अछि, बनबियौ जीर, मिथिलाक तेजपात, ईसभ दऽ देबै। पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब तेल खइयौ दऽ देबै बनबियौ फोरनमे। मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। तकर बाद ई सबसँ अहाँके फोरन आब भऽ सुन्दर गेल, हमर हींग हींग अछि दऽ देबै सेहो। मिथिलाक खान पान। सबसँ हींगो दऽ सुन्दर देबै। हमर अछि ई फोरन अछि। आब मिथिलाक अहाँके खान टमाटर पान। अछि सब खइयौ से दऽ देबै। बनबियौ ई मिथिलाक अहाँके हरियर पकवान। मिरचाइ अइ सब काटल से दऽ खइयौ देबै। बनबियौ ई अहाँके मटर मिथिलाक अछि, हरा मटर अछि, अहाँ से दऽ देबै। पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान सब खइयो बनबियौ मिथिलाक एकर सबके अहाँ फ्राइ कऽ लेब। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान हल्का पान। पानि दऽ देबै। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान एकर बाद अहाँ एहिमे आब मसाला सब देबै। मसाला मिथिलाक पकवान सब खइयो बनबियौ मिथिलाक पकवान अहाँके धनिया पाउडर अइ, सब खइयो बनबियौ धनिया पाउडर देलियै। पकवान बाद अहाँ सब खइयो हल्दी देलियै। बनबियौ मिथिलाक पकवान सबसँ सुन्दर हमर अहाँ अछि मिथिलाक मिर्ची पाउडर देलियै। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान सब ई अहाँके मीट मसाला अछि, से दऽ देलियै। पकवान सब ई अहाँके चिकन क्वीन अछि। मिथिलाक पकवान सब खइयो बनबियौ चिकन क्वीन दऽ देलियै। पकवान आब अहाँ सब मसाला दऽ देलियै। गरम मसाला अछि, से दऽ देलियै। पकवान सबसँ सुन्दर आब एकरा अहाँ पानि हमर दऽ कऽ अछि मिथिलाक खूब बढ़िआँसँ फ्राइ कऽ लिअ। सबसँ सुन्दर हमर ओहिमे जे अहाँके अछि प्याज भुजल अछि, मिथिलाक आब खान लहसुन पान प्याज सब सेहो एहिमे दऽ दियौ। मिथिलाक पकवान सब ई अहाँके मसाला तैयार भऽ रहल अछि, मसाला फ्राइ भऽ रहल अछि। मिथिलाक पकवान सब खइयो बनबियौ अहाँके घी अछि, पकवान 1 चम्मच घी सेहो दऽ दियौ। खइयो बनबियौ मिथिलाक पकवान सबसँ मसालामे सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान सब खइयो अहाँके देखियौ कते बढ़िआँसँ मसाला अहाँके तैयार भऽ गेल। आब अहाँके टमाटर सॉस अछि, सॉस अछि, टमाटर सॉस सेहो दऽ देलियै ओहिमे। सब खइयो बनबियौ मिथिलाक देलाके बाद अहाँ सबके बढ़िआँसँ मिला लिअ। कनि फेर पानि दऽ दियौ जाहिसँ बढ़िआँसँ मिलल रहए। सबसँ सुन्दर तकर बाद अहाँके आलू जे फ्राइ कयल ओ आलू ओहिमे दऽ देलियै। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान सब खइयो बनबियौ मिथिलाक पकवान सब खइयो बनबियौ तकर बाद अहाँके जतेक पानि देबऽके, पानि बेसी नहि देबै, बढ़िआँ नहि लागत। सब खइयो बनबियौ अहाँ ओहिमे पानि दऽ कऽ पकवान ओकरा खौला देलियै बढ़िआँसँ। बनबियौ मिथिलाक पकवान अहाँके अभी खौल गेल। सबसँ सुन्दर अभी अहाँके धनिया पत्ता हमर अछि, अछि मिथिलाक ई अहाँ दऽ देलियै धनिया पत्ता। सबसँ सुन्दर हमर अछि ई अहाँके मिथिलाक आलू के सब्जी आब अहाँके तैयार भऽ गेल। खइयो अगर ई आलू के सब्जी बहुत नीक लागए तऽ हमर चैनल के अहाँ सब देखब, लाइक करब, सब्सक्राइब करब। बनबियौ मिथिलाक पकवान।